ने, दही ने, दही ने। एकरा मुंह रगड़ रगड़ के मारबै, मुंह रगड़ रगड़ के मारबै। बाप रे बाप रे, कहूँ खाय लए नहि चलि आबथिन। अभी तऽ खाना नहि बनलै। हमरा तऽ डरो होइए। आ देखते हमरा साउस अङ्गना मे एतै तऽ हमरा चूल्हा चूल्हा जते होइ छै सबटा एहिठाम लगेने हे। ई चूल्हा जे ओहिठाम रखने छहक तकरा साइड नहि कयल होइ छ? हैं, जतऽ मन होइ छ ततऽ लगा दै छ। आँच अथी कऽ कऽ खाना बना कऽ ओहिठाम छोड़ि दै छ। भूलि गेलियै बाबूजी। भूलि राखि दै गेलियै। छियै। जलखै भेल? लाबऽ, खेत दिस जायब, जौन सब धान कटै छै। लाबऽ, जल्दी लाबऽ। सब्जी चढ़ले छै अभी। सब्जी चढ़ले छै? हँ। चढ़ले केना नहि रहता? भोरसँ तऽ मोबाइल पर सिनेमा देखैत रहै छ, फेसबुक चलबैत रहै छ, किदन किदन सब देखैत रहै छ। आँय, हमे कहाँ मोबाइल रखने छी? ओ अपने लऽ कऽ गेल छथिन। हम कहाँ मोबाइल आर छुए छियै अब। हे, हमरा से कथी ला झूठ बजै छ? आँय, आ खाना किया ने बनल? भुखले जेबै की? हे, मोन देखै छियै आइ काल्हि तोरा जे छै ने बड़ लट लट करैत रहै छ। तोहर करेज खा कऽ जइया। आँय, हे, करेज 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 खा कऽ जइया। आँय, बाप रे बाप। देखी, की भेलै? जलखै नहि बनेलकै ये, भूखले कहै छै जाउ खेत पर। अखन तक? हँ, महारानी के आ भरि भरि दिन कतऽ कहै छै मोबाइल नहि अछि। आ हम ये? कए दिन देखलियै मोबाइल पर की तोरा कहाँ सब बाप के देखैत रहै नौकर छै। छौ? हँ। आँ? देखथिन, मे भिनसर से तऽ करिते छी। घर से लेके बाहर तक खटतौ आ तू महारानी जकाँ बैसल रहबही? ई मरौती तानला से किछु नहि हुअ वाला छौ। अहिना हमरा माथ पर तांडव करैत रहियौ 1.5 लाख रुपैआ। तो की बुझै छै, सतवा बेटा छी तऽ की हम छोड़ देबौ माय बाप पर पाइ? तोरा 1.5 लाख रुपैआ छै, तीन गो 50 हजारी। अगे, फोन करै छै कि नहि करै छै? जब से फोन कथी करे ला ला कहै करतै? छियै तऽ मुनहर में जे हैं? ढुक जाइ छै। हमरा ई बोहक पता नेंगरा से बात किया नहि करबै छै तो, जे ओकरा मुंह में हाकि दितियै हम। पाइ नहि देतै? पाइ नहि देतौ गे? है, पाइ नहि देतौ? बात आ बुढ़बा केने छै तऽ अपने तो से जे रहै छै घी लगबैत रहै छै बात में सरसो तेल। नीक लगै छै तोरा रे? बेत तोरा जकाँ जे हमरा हाथ में रहितियै तऽ एकरा सब दिन एकरा आ तऽ ले ले बेत, दही ना। अगे। आँय, दही। तोरा समझ में नहीं आबै छौ? समझ में नहीं आबै छौ? देखथिन ने, हम तऽ सब दिन जे फोन कर्जा कऽ कऽ मांगै छियै। एतबा टा के रहे हमर बेटा जे हम अयली बियाह कऽ के तऽ लोक कहै कि सतबा माय काठो के नहीं होइ छै, लेकिन सहोदर जकाँ पोसलियै। हमर हक बनै छै जे हम 1.5 लाख रुपैआ तोरा बाप से लेबौ। चाहे तू मर जी, घर में रह नहीं रह, कोई फर्क नहीं पड़ै छै। बेटाके दोसर बियाह कऽ देबै। जल्दी फोन कर आ कही पाइ देतौ करेज बेच के। जल्दी कर आ बुढ़बा के खाना बना के दही। आ बुढ़बा, तो जे अबै छै कनिया कनिया करैत, ओकरा लोक कनिया कही? की भेलै मैं? किछु नहि, खा कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल? खा दाना ला बोरा नहीं उठै छै बाबू से। देखी तऽ एकरा कथी लए कहै छी? हमरा कहि दिना तऽ हम हाँ, आनि लऽ लेब ने। जाउ, अथी खेंडा के तर में दूरा में पैसा राखल है, दऽ देबै, लऽ अतै मंगला। जाउ। आ खाना कनिया हमर कतऽ गेलै? खाना बनबै छै। कहली कहाँ लाउ, हमही गेलियै? बना दै छी, तऽ कहलकै कि नहि, रहऽ दे तू, न बना। कहाँ गेली? बनि गेलै खाना? एगो बात का, हॉर्लिक्स खाली शौख ला कीन के आनै छी हम एकरा हॉर्लिक्स। हम तऽ मार भात खा के चौकस भेल छी, एकरा हॉर्लिक्स आन के दै छै। 1.5 लीटर दूध उठाना कऽ देले छी अपन गाय बिक कैला नहि खाइ छै? कथी के टेंशन करैत रहै छै? कथी सोचैत आब रहै से छै? तऽ तोही ने पूछबी। हम कोनो चीज के कमी रखने छियौ बौआ? आ जखन कहै छै पाइ मंगै छै, दैते छियौ। ए या ने कहै छै नीक जकाँ खा पिय, नीक जकाँ रह। कोनो चीज के दिक्कत छ तोरा? वएह सुन ने। मैं गई। हाँ। कनि काजू किशमिश आन दिए, छौरा आन दिए कनि। ठीक छै, 2 किलो सेहो आन देबै आइ। अंदर जाओ। जो खा देलो अभी। कनि ध्यान दी है। की करबी, देखै छी माय नहीं है। हाँ, तऽ माय तू ही ने बनबी ही। हाँ, हाँ, एकटा बाप है, वो विकलांगे है। बौआ, हम नाम के हम सतवा में छियौ तोरा, लेकिन काज में कहियो लगलौ हो? प्यार दुलार हम में सब कहियो तऽ लगलौ? एते मानदान करै छियै ने बौआ, अपना बेटी जकाँ मानै छियै। कहियो डटबो करबै ने तऽ तो बुझियै कि ओकरा खाही पीही ला, पहिरही ओढ़ी ला। नहीं तऽ एना हम किया डटबी ओकरा की? नहि, कैला डटबी? जाउ ने। अच्छा, हम जाइ कल छी। ध्यान दे, जाय। बुझली? हाँ। जाउ ने, पाइ देबै, खा देलो अतै। अच्छा अच्छा, चल चल बुआ, दै छियौ पाइ। जाउ। पाइ नहि देतौ रे? अपन बेटा हमर रहिती तब तऽ हम तसील लीते। तू तऽ सतबा छै, तोरा पोसऽ में पाइ लागल छै। ए मगिया, जल्दी फोन कऽ के बाप से पाइ मांगो, हम दूरा पर छियौ। जाइ छियै, बहुत दिनसँ समाद भेजै छलै। यौ यौ, सुनू, अहाँके तऽ हम खोजै छली। हँ चाची, कहियौ, की भेल? की हेतै से कहू, पैसा जे अहाँ लेलियै से अहाँके दै के मन होइया कि नहि से पहिले कहू कि नहि देब तऽ कहू हम बेमानी कऽ लेब तऽ हम नहि कहब भोरे भोरे अहाँ रस्ते पे टोकि दै छी बुझलियै? पैसा लेने छी तऽ देब नहि पैसा लेने छी तऽ हम देबे करब सुइद पर लेने छी सुइदो देब मुइरो देब सब देब तऽ जहाँ तहाँ टोकि दै छियै देखियौ जहाँ तहाँ के जखन लेलियै कहै छै दै कला में कोई नहि जाने आ लै कला में सब जाने आ देखो, हमर जखन देली पप्पा- तखन तऽ केओ नहि बुझलक और अखन बाबू हमरा जे है पास बाहर मजबूरी गेले छै। हन मम्मी के कहबे फोन करही आ कहबे पैसा देला अब बल हम तऽ लेट से ना उठबे कर झाड़ा फिरे जाइ छलै अहाँ तऽ भोरे भोरे टोकि दै जो छी अहाँके तऽ झाड़ा लागल है तऽ झाड़ा अहाँके उतरत लोक टोकत तऽ झाड़ा नहि उतरत भाषण करै छी खाली अहाँ। हमर पैसा दिअ हम नहि किछु जानै छियै बुझलियै मिल जायत पैसा हमरा टेंशन घरमे नहि अपने रुआब से बहुते नहि बाजू दिक्कत यऽ। बुझलियै पैसा देबे करब हमरा घर में देखै छियै की स्थिति बितैया से आबे का हमरा बेइज्जती करे है ओहि लए हमरा कहाँ जाइ छै अहीं जकाँ नहि हम रहै छी अंजलि भैया प्रणाम खूब खुश रह कतऽ जाइ छै हमर बुआ रौ हम तऽ एम्हरे आयल रहियै घूमते ने हँ लेकिन सुनलहुँ जे घर पर जे बेपटा के जे अहाँ शादी उदी केलियै हँ ओहिमे दहेज में किछु पैसा तैसा बाकी रहै ई बात सहिए छियै कि गलत छियै तऽ कहऽ की चाहै छै से कह ने पहिने सही छै कि गलत छै सुनू ने हम कहै अहाँके ई चाहै छी जे आइ दहेजके शादी विवाह कऽ लेलियै पुतोहके पैसाके दहेज खातिर मारै पीटै छियै मंगै छियै काल्हि समाजमे रीति रिवाज खराब भऽ जेतै हँ ताहि दुआरे अपन दिन बिसरि गेलही ए जे बाप रे तोहर बियाह केने छलौ है आ 4 लाख टाकामे से किछु बाकी रहि गेल छलै तऽ केना की करै छलौ से हमरा एला तार पढ़वा लड़ाई झगड़ा हमर बाप नहि ने केलकै यौ लड़ाई झगड़ा नहि केलकै ई कहलकै काला अहाँके केहन लगैया खराब लगैया बाकी हमर छै आ करेज तोरा फटै छौ नहि। कहै छै हम अपना पुतोह के करेज तोरा फटै हम अहाँके भगला कि कोनो नहि भगला? खराब कहलहुँ हैं? ये कहलकै समाज बर्बाद भऽ जेतै हैं? अहाँ ये सब- समाज के ठेका एना लेलकै। घिनेबै। ए, भगला कि हम अहाँ सब घिनेबै समाजके जाइ छियै कनियाँसँ कनि भेट घाँट कऽ लेबै कते दिनसँ समाद भेजै छलै हन कनियाँ कनियाँ घरेमे रहै छियै हरदम नहि घरमे कहाँ रहै छियै काम एते धाम रहै आवाज छै दै तऽ आब एको बेर नहि सुनै छियै सुनलियै की ठीक छियै हँ बैठथिन ने बोरा कतऽ छै अच्छा रहऽ दियौ ने भऽ गेलै अहीँके बैठ रहब जरूरी है बोरे पर अपने घर छियै कि दोसरके कोइ घर बात छियै से नहि कहू आर सब कहथिन बढ़िआँ छथिन ने हँ हम बढ़िआँ छी अहाँ बढ़िआँ छी दिनसँ दिन एना सुखल केना जाइ छी लोकके बियाह होइ छै तऽ लोक मोटाइ छै कि नहि सासुरके अन्न खा कऽ आँय जेकरा सासुरमे सुख मिलै छै ओ ने मोटाइ छै जेकरा दुख मिलतै ओ की करतै तऽ की अहाँके नहि सुख मिलै है आँय एक तऽ भगवान बचपनमे माय छीन कऽ लऽ गेलै एगो बाप छै ओहो बाप नाङ्गर भाय सब छोटे छै बियाहके कुछ पैसा बाँकी छै अच्छा 1.5 लाख रुपैआ ओहे खातिर दिन राति मारै छै बुढ़बा बुढ़िया दुनू बुढ़वा बुढ़िया मारै है हँ तऽ मंगला बौआ नहि कुछो कहै छथिन जे किएक मारै छी तू सब हुनकरा नहि पता छै जे एते दशा हमरा करै छल हम नहि कहै छी कोनो बात एहि दुआरे जे कहबै अगर कहतै जे हमर माय ठीक यऽ तू ही खराब छै तऽ ओकरो नजरसँ गिर जायब ओहि डरे नहि किछु कहै छियै बर्दाश्त करि कऽ रहै छी कहै छियै भागि कऽ जायब मरे हेरे जायब तऽ एकर की बिगड़तै अरे तऽ कते दिन अहाँ बर्दाश्त करबै से कहू ने पहिले कहियौ जे हमरा मारैया पीटैया बुझलियै अहाँके मारैया तऽ अहूँ मारू कथी छियै पुतोहुके लोक मारै छै जेहन बेटी तेहने पुतोहु लोकके रहै छै आ बुढ़ियाके हाथ बहसल छै जे मारतै ओतेक आँय बुढ़बा साउस मारै छै तऽ बुझै छै चलू मौगी मेहर छै तऽ साउस भऽ कऽ मारै छै बुढ़बा मरद भऽ कऽ मारै छै अठी चोरीके मारि बुढ़बोके धऽ कऽ चूरि दे बढ़िआँसँ दिमागे ठण्डा भऽ जेतै सगीबो सिपाही छै तऽ बुढ़बा लए छै कि अहाँ लए छै से पहिले कहू आँय एना नहि होइ छै मारब आ कनियाँ बढ़िआँसँ रहब हमरा काम छै अङ्गनामे अहीँके कते दिनसँ कहै छलियै जे नहि गेल छलियै देखै लए कनि जाकऽ देख आबै छियै बुझलियै ताहि दुआरे कनि बढ़िआँसँ रहब बुझलियै नहि कानू की कहै छै हमरा सबके तऽ दया लगैया कहबै तऽ उल्टे लड़बे करतै बुझिते छियै नहि अहूँके गंजन करत आँय? अच्छा ठीक छै नहि कतहु बाजब हमरा एहने लबड़ी चुगली बुझै छी से कहू ने हँ दरोगा छै से तऽ सब बुझै छै से कहू ठीक छै कनियाँ जाइ छी बुझलियै कनियाँ अहाँ बढ़िआँसँ रहब बुझलियै जाइ छी हम हरदम टोकते रहै की बड़ा यौ चाचा सुनू, हाँ सुनू। भन भने जा रहल छलियै अरे की पूछै छी ओ दाँत वाली मौगी नहि है हाँ हाँ अरे ओकर हमरा मम्मी के कोनो तबियत खराब छलै तऽ ओहिमे पैसा लेने रहियै अच्छा अब बताओ भोरे भोरे झाड़ा फिरे जाइ छलियै भोरे भोरे टोकि देलक हमरा पहिले पाइ लए कि हमरा पैसा दिअ अखन दिअ जहाँ से दिअ आ एना हमरा तऽ लगा कर दर्शन करै छै तऽ मूड खराब भऽ जाय हमर से इएह कहैवला छलै कि कुछ पैसा है तऽ चलाउ ने मतलब ओ हमरा से लग हुनका दऽ देबै हँ। तऽ हमरा कते दिनमे दऽ देबै तुरते दऽ देब एक दू महीनामे दऽ देब ठीक छै हम चला देब खाली हुनका से झंझट फंझट नहि करू हूँ। कतेक जरूरी है 5000 5000 के ठीक छै अहाँके काल्हि हम दऽ देब अहाँके बड़ा बड़ा ठीक। खुशी रहू सुबह आबै छी हम हँ, ठीक छै काल्हि आयब अहाँ ठीक, दऽ देब अहाँके ठीक। जाउ सुनत हिनके खोजै छलियै हमरा कोनो काज छलै की तऽ बिना काज से ककरा के खोजै छै से पहिले की? कहत काज ई छलै हँ जे पुतोहु के जे मारै छथिन से ई तऽ जे मारै छथिन से मारबे करै छथिन से कहौथ आ ई जे बुढ़वा जे मारै छनि से नीक काम करै छै से पहिले कहौथ आब जेहने बेटी तेहने पुतोहु आ बेचारी लटि कऽ सटल जाइ छै जहाँ तक जे सतबा माय छलखिन तऽ अपन ओकरा सब कुछ खिबैती पियथिन बेटी बुझतथिन बेटियो ने छनि हिनका कोखिमे आ से बेटीके दर्द नहि जानै छथिन एको रत्ती जे मारै छथिन से अहाँ कहौथ। हमरा समझाबै लिअ रस्ते पैरे हमरा समझाबै छी कि बेइज्जत करै छी से पहिने कहू एहिमे समझाबै के हम जे कहै के सतबा से में बन के कहली हम। छियै कि हम ओकर सगी मतारी बन के छियै से हम बुझबै ना पुतोह हमर छै बेटा हमर छै सएह हमर छै हमर सएह ओकरा मारै छी हम ओकरा पीटै छी हमर पुतोह छै अहाँके टीस किया मारऽ लागल हमरा ने टीस टीस तऽ मारैया आँय? अहाँके भीतर से टीस, बुझलियै ना टीस। अहाँके मार ई नरौती तान के अंगने अंगने जाइ छी नारक नरक चरखा नारक चरखा से किछु नहि होय नटुआ जकाँ तऽ अहाँ लगै छी नटुआ जकाँ तऽ अहाँ लगै छी नटुआ हम इज्जत घर के छी नटुए, इज्जत वाली छी अहाँ बड़ी इज्जत नाच करै वाली छी इज्जत वाली देखा चूल्ही में हो गेलियै समाज के जकरा चूल्ही में हो गेलियै जकरा चूल्ही में हरिया में हो गेलियै हरिया के तोरा छै खबरदार हमरा अंगना में एले पठान धका उधार के देबौ तोरा फाड़ देबौ भतार के चिबा देबौ तोरा बेटा के चिबा देबौ सब बेटा के चिबा देबौ से कहि दै छियौ हमरा अंगना में गेले तऽ तू समझ तोरा रखी उंगली नीचा कल कर हमरा से कहि दै अंगुरी छियौ। अंगुरी तोर बड़ा पीछा में घुसेर देबौ तोरा घुसार देबौ घुसार तोरा देबौ पीछा में घुसार देबौ भाई बा काची बाप बा काची तोरा सास भाई के पुरखा खा ले, खैली से हमरा के खा ले, कहै छ तू नहि अपना कहै सास छी के खा ले एरो मंगला हाँ सुन तोरा से किछु बातो करे के रहे हमरा की कह ना तू जे सुनै छियो दहेज विवाह शादी जे करली तऽ ओहिमे तोहर सास ससुर दहेज पैसा बाकी राखने छौ तऽ बाकी तऽ रखने है लेकिन आइ तक हम मांगलिए है नहीं आ मांगबो नहीं करबै आ तोहर बाप माय रोज के लड़ाई करे छौ रोज के कनिया के पीटे छौ पैसा मांगे छौ तोरा से पड़ोस में ओ लोग के पैसा लेबी लोग के पैसा ला के धन ला के धन बनेबी बहुत तू पागल भऽ गेल ह कि तोर दिमाग उमाग खराब रे भऽ गेल उल्टे हम ही पागल छी हमरे दिमाग तोरा खराब हमर बुझाइ माय बाप छौ हमरा कनिया से पैसा मांगतै आइ तक कहियो हमरा सामने में कुछ बजबे नहीं केले घर में रहै छी कि नहि तू तऽ घर में नहीं रहै छै तऽ कतऽ रहै छै हम बाहर हमरा में रहै बुझाइ छै तू छियै। घर में नहि रहै छी कनिया से पुछलियै कहियो तू ई बात देखा कनिया से हम किया पूछबै अगर कनिया के कोनो चीज होतै तऽ ओ हमरा कहतै ने रे हमरा लागे छै तोरो दिमाग में भूसा तोहू चाहे छी 1.5 लाख टका चलि आबे गोजी में से बात नहीं है देखा हमर माय बाप ओहन नहीं है की बुझल हमरा माय बाप पर पूरा भरोसा है दोसर माय बाप नहीं तो हमर माय बाप तोहर नहीं माय है। बाप जते गाम में लोग छौ ने सबसे गिरल तोरे माय बाप ए, छौ फेर कह दिला मुँह से मार के बाजा अरे पैसा मार के खातिर बाजा। तोरा कनिया के पीटैत रहे छौ हर समय फोन करबैत रहे छौ माय बाप कुछो लग बाजत रहै छै हम कुछो से कुछो बाजै छियै तू बाज ने जतऽ देखू ततऽ सब एतबे बात हो हो बुढ़ा सुना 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 भले रस्ते में भेट गेल हम तोरा घरे पर जाय वाला छलियै की बात छै रे कोई बात नहीं एगो बात ई जे है हमरा हजम नहीं भऽ रहल नीक नहीं लगे है बताब ई उम्र में जे तू अपना पुतोह के मारि पीट करे छह मारे छह से तोरा उचित बुझाय है अरे सार कही के नहीं तन अरे देखा एगो हमर पुतोह के हेतौ तोहार बहिन छौ हैं मारबै नहीं रह कोई नहीं होते लेकिन एना मारे छह से नीक लगे है तोरा किया के हेतौ तोहार अरे हैं? कोई होते गाँव- रिश्तेदारी में छौ भौजाई हैं? लगते, हैं? हैं? भौजाई छौ तऽ हाँ। ला ले 1.5 लाख रुपया ला 1.5 लाख रुपया वो हम किया दिया हैं? हम किया दिया 1.5 लाख तऽ रुपया तू पूछऽ वाला के रो हे तो ओकरा पूछऽ वाला के ओकरा माय बाप के गाड़ी दो ओकरा माय बाप के मारह ओकरा माय बाप के हैं आ ओकरा कहबै तखन ओ माय बाप ओकरा मारबै तखन ने माय बाप के कहतै दऽ दे, हाँ, दऽ दे, हाँ। बेसी अटर पटर केला ना हां तत्ता तर देखै छ हमरा लग है ए? डंटा उंटा नहीं चलता अपना डंटा बेटे उंटा पुतोह नहीं लग चलता। देखै है गलत नहीं कहलकै जे हमरा पर ज्यादा हिनका रुआब नहीं झाड़ा मारै छियै ओकरा आ चोट लगै छै हिनका भागला कि नहि गांव भागला? समाज में खराब है बदनामी होय है ना हैं ए देखऽ में तऽ लगै छै झड़ कऽ हरिया जकाँ हैं ता तऽ हाँ, बियाह नहि हरिया होइ लगै छौ, छै, चुनबा हैं? लगै, ओहिसँ अपना तोरा- बाप के नहि पूछै छी कते टाका मंगै छौ जे के कारण अखन तक कुमारे छै भगला कि नहि भगला? बियाह भग- उ स्मार्ट छोरी से बियाह होते काल बुझलक के ने? समाट छोरी से बियाह हेतै मुँह लगै छै देखऽ में छुछुनर जकाँ ए समाट छोरी से बियाह एहिमे हेतै तऽ अपना लगै छै आबैया हमरा रामायण पढ़बै लए ए ओहि धोछिया नेटुआ के ई ई करनामा जे हमरा बेइज्जत करत रस्ते पर गए गए एम्हर तू फदका जे कैलही ओइ चुंगली लग नेटुआ लग नीक लगै छौ केनो तोरा हमरा बेइज्जत करत ये गाँव जवार में कोनो हमरा लग नहीं टिकैया हाँ हमरा लग जुबान नहीं खोलैया आ तो फदका कैले हो ओकरा लगे बाप रे है? बाप अतऽ भऽ गेल अतऽ तऽ जतऽ जाइ छी ततऽ सब कहैया हे गए मोगिया मार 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 के मार के मार के मार के ला ना सौंसे गाम में लोग हमरा सौंसे गाम में ना बात गे बाय ना जकरा घर में अपने 72 गो छै से हमरा गए ओना नहि हेतु हमरा मारि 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 के दै छै हमरा ओ करिया छौड़ा हँ कहैया जे पुतहु केना मारै छह ओ करिया कवा हरिया के बेनी बोहा पोता भैंसा आ हमरा कहै छल रे बुढ़ा मसा तो छोड़ देले हो ओकरा तू ओकरा छोड़ देले हो तू ओकरा मुंह में हाथ देने रहते एकरा मुंह रगड़ रगड़ के मारबे मार रगड़ रगड़ के मारबे भाई बा कतनी के सुपत पाई मंगै छियो दहेज वाला तऽ दरद होइ छै आ ओ दरद होइ छै श्याम सेहो कहै छलौ हँ श्यामा नहि छौ हाँ। सेहो हमरा कहै छल कथी हँ जे एना जे करै छहक हाँ। पुतोह के मारै छहक पीटै छहक ए जेना सबके ठिका लऽ लेने छियै हम। ओ हैं? जे अपन बहिन जे भाग गेलै दालबुट वाला के लेके हाँ। से तऽ बहुत ना, ना। छौड़ा नहि छी एखन हाँ हम खतम वाह वाह बाबू वाह बहुत नीक तू करै छ ने एक तऽ सतेली माय के उठा के तू ला देला घर में ऊपर से तू हमरा कनिया के साथ तू एते अथी करै छ कथी बिगाड़लक ई हो हैं हे कथी बिगाड़लकै कथी बिगाड़लकै हे कहियो ना पाई देतै कि नहीं देतै दे ना पाइ दे ना हमरा पाइ नहीं लगतै। चाहिए दोसर के धन लकम धन वाला नहीं बन जा हाँ। काल के दहेज के लोभी कहीं के दहेज के लोभी कही के तो लाना 1.5 लाख रुपया हम कहाँ से दिया तोरा कमाई में घोड़ा ठीक है ना लखवा माने बुढ़ारी में घोड़ा ना दे जवान बेटा के फसल हाँ। नहीं ला रखल कहियो अच्छा। 1.5 लाख रुपया दे तू तो सौतेली माँ के तू बदनाम करै छी एगो सतवा में एहन होय कि दोसरो के बाल बच्चा के अपन बाल बच्चा बेटा नहीं ला के चल जो हमर बेटा हाँ। अतै पटना से बहुत दिन कमा के खिएलियो अब नहीं है तो कमा के खिया ल जो अपन अपना शौक पूरा करे ला तू बियाह केला सतवा में हमरा सब शौक पूरा करे ला नहीं केला ए एको बेर एकरा समझ में बात नहीं फेर तब कने खन मगरी तोड़ दबा जे कह देलिया फेर कह दै छियौ फेर कह दै छियौ साके हाथ नहीं लगैया हाथ की गर्दन में मोड़ देबो हमने बुझबो की गर्दन में बात मोड़ है देबै नहि काल के एखनो जे कमाइ छियौ ना तही पर गुजर चलै छौ दुनू प्राणी के दुआरे नहि कहै छली कि जे अहाँके कहब तऽ अहाँ कहबै हमरा माय बापके कलंक दैया ओहे डरे नहि कहै छली कर्जा खा ले छौ बुढ़बा कमा कमा खुआता हम कोनो बात छी हमरा बेटा नहीं भगवान देले है हमरा ये कथी सौ बेटा पर तीन टुकड़ा हम करू। हम कथी लागल उड़ छी हम जा, कमा के खिएबै जा कमा के खुआइए आ ओ बुढ़िया जे बियाह करे हे ओ बुढ़िया जे बियाह करे कहो ते बुढ़िया के किया ने कहै छी ए ओकरा चूल्हा तऽ चौकी जे बाल करबै लगा, से जाला अलग बना के करती, खाना। घर में नहीं घुसा देबो घर में घर में गर्दन तोड़ अरे देबो, घर में से निकल तू तू घर में से घर में से निकल निकल घर में से नहीं घर में से निकल ए, निकल घर में से निकल घर में घर अच्छे घर घर में से निकल हाँ, निकल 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 घर में से निकल भाग, भाग, घर से हम निकल घर से केना जा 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 जो जतो मन है तो कमैया खैया हम हाँ, साथ जे रैया है एकरा ला करैया जो हां रहबै एकरा ये। लके मरबा त ऊक देला ने बा सुन अपने फरबा काल के के हमरा कोनो मरला बेटा नहीं है। मरला पाछू ये डोम बेटा के राजा पटना पर हला पठा ले छी तोरे जका गांजा पीती एने ने बौआ तै सतवा छै सतवा जका रहना त फेर उठा गिरा देबौ सुनू ने कोनो हमसब बाज छी एकटा कहै छी सतवा गेलै सहोदर जिंदा छी अखन छोरा पढ़ लिख के तऽ ओकरा बियाह दान करबै नीक जकाँ ले दे के बाप रे, लेकिन नीक नहीं होतै ए बुढ़िया के कोढ़ी फूट जेतै पेट में कछबी धऽ लेतै जे बाप रे बियाह केना कहै छलैया हाँ एते रुपैआ देत बियाह करू बेटा के जा दियौ। 1.5 लाख रुपैआ बुड़ि गेलौ गे अहाँ दूरा पर जाउ गाय के साली देबै हम तरुआ तोड़ दै छी। 1.5 लाख रुपैआ बुड़ि जाउ, गेलौ जाउ। गे।